सब गोरा चलि गेलै, बाबुओ सब चलि गेलै तऽ आब फटका फटका सकै छी ना। आँय, ला तू सब अथी कर, तू आँय, झुरझुरी बा छुरछुरी। आँय, ओ तऽ के दुना नहि सुतल है, जगि जेतै तब तऽ जागतै तऽ कथी होतै? ओ अपन घाट में है, हम अपन घाट में कुछो करी। कते जल्दी बदर खसा टुनकी वाला फटाका वाला केना ठकि लेलकै। ओतबे देर कहीं फटका फुटलै आ उहो वाला सठि गेल। गे माय गे, बड़ नीक मगर लगै है ना। ना फूट गई, मजा आ जाए। केना कथी के गाछी जनमि गेल। ये धर गे my गे, एकरा में तो दम में नहीं है। वाले इहो वाला बंद भऽ गेलै। ये आइ काल्हि बड़ फटका वाला सब ठकैत रहे ना, कते नीक लगे है। पूरा ये आती सब पाती दे देलकै एकर। देखी गे गे या घर आब नहीं होबै या, कते या नीक है लगे। बाबू ना है। या चलो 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 चलो, बाबू सब कहूँ एते इधर खिसियत है। चल गेलै खाना खाइ। चल चल, घाट पर चलो अपन, चल चल गे, चल चल चल। मगर बड़े मजा लगलै। रो रो भाई रे, ई सब ई फुलझड़ी छोड़ल को। हाँ, अपना सब नागिन बम जाय दे जाय दे। अब रात भर के बात है, अब छठो काल से खत्म भ जेतै ना। लेकिन फेर या दोसर फूलो साल के लागि या तैयारी फूल करबै। गे, सुन ना गे, हमरा छुरछुरी दे ना कनिका फोड़बै। गै my गे, गे बच्चा छियै। बच्चा नहि छै तऽ सब गोरा फोड़लकै या मार कुन के, हमरा नहि देतै? एके गो दे ना, झाड़बै बौआ, जा। नहीं जा। केना नहीं है बेटी डरे हम जाब। बेटी गए, चल दुनू बा बेटी फुलझड़ी खेलै छी ला। ओकरे ल है, हमरा उ रह देते हमरा चल। साँझ से जिद कने हम। तऽ जिद करने है तऽ मलकिने छ घर के। चल दुनू गोरा मिल कऽ दुनू गोरा खेलब। मर्दबो है ना बच्चों से बढ़कर है की की कहूँ। अहाँ के घर वाला है कि अहाँ के बच्चा है ये? बा देखे ना कते नीक लगी घाट अपना सब के। चल चल दुनू गोरा। देखी तऽ ई केकर घाट है, ओहिना है खुला छोड़ि कऽ चलि गेल। कुत्ता बिलाइ औतै तऽ कथी करतै? ला ना एगो ला, तहूँ फोड़ हमहूँ फोड़ै छी। एहिसँ हमरा डर नहि लगै। आ बड़का बड़का लै छियै जे तऽ हमरा मार कोन के डर लगै जे ककरो ले ना लेस ना। बम फटक्का से हमरा डर लगैया। हाँ देखी ना सब गोरा है जे हे, नाम लली नाम लली नाम लली, चिर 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 छठी मैया हे टोटी वाला के कत छले बता अन्हार में। ए, एहिमे कोनो पावर नहि हो रे। पावर कैला न रहते। देखी ना देखी ना कते इज्जत। ए लड़वा, अरे मर्दावा जी का छौरा जी का नागिन फोर बम फोर चिरचिरी धिया त जे चिर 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 कल छै। तऽ धिया पुता जकाँ कनि छुबी ना, नाना से भेंट होता। भैया देखो, क्या फूल गए? भाग गेलो, कते डराई रे। लेकिन ए ओकर अथी देखे ने मजा आ गेल। धिया पुता जे सार कुदी पट पट हाथ ना। हम तऽ हाथो में फोड़ लै छियै। अरे बा, अरे चक्कर बाकी हमरो। अरे यार तोरा फोड़ दै छियै। कते नीक लागल छलै हमरा तऽ खींच का झोर। क्या गए? क्या भाई गए? क्या फूल आ गया? फूल क्या ने क्या बड़का बड़का बम के बम फोड़े गए। हमने फटे फटाका फोड़े के फोड़े है। क्या पपे के डाला का बम था इतनी टा के एक बीता पीपी आ पीपी फोड़ल के या सगे या टीबा ना करतै रे मुंह ना फोड़ले रे बंगा बेटा, मुंह फैल भ जतौ रे। चलो तो चलो तो चलो, हम चल चल जा ना, नहीं छोड़। कुत्ता हरामी कहीं का नहीं चो कला भूत खा जते। चलो बटा खा नहीं चलो, नहीं कुत्ता के जन्म से चल। नहीं जेबो। कुत्ता के जन्म सब ये अपना घर में फोड़, हमर घाट में कैला फोड़ै छै रे कुत्ता जन्मल पिल्लू सब मार के मार जो। हे अखनी बेटखौ के बेटी घाट वाली रहते तो फटक्का वाला संग तो लड़ाई करती, वो नहीं है। धरा ना जल्दी आ। ए, धरबी से देखी ना एमे मजा आतो रे सार पोकी। ओए के। हम तऽ की कर छी मालूम है? हाँ। रॉकेट में उड़ा दै छियै। पिल्लू कुत्ता के जन्मल पिल्लू सब। मजा आ गेल। देखली कते मजा आबी। मजा के बेटा कही का टाटी बा हमर केस बिगाड़ दे। हैं गए गे हम कहलिए हमरा ला लड़ जाइ छै, तोहर केस बिगड़लो तेला मारलिया। तू तू सब हमर साइकिल काला हे पछे रे। हाँ। ए कहाँ है पीछे फटाका नहीं फोड़ू हम। तो फटाका कैला फोड़बी? ए हम छी ना, हाँ, हम लड़। छी छी ना। तू फटाका फोड़बी ही त हमर साइकिल देह में हमर साइ कथी है? कैला फोड़तै? आ चुप न, हम बजै छी न। होतै बाज ल। तोरा मुंह में पिल्लू, हाँ। तोरा मुंह में कुहड़ी फूटौ, है चुप। लकबा धरो जबानी। रे घा ए, का चुप, कैला चुप की? न तू। देखलिए कते मजा आबी कुछ काम में। गई गे तो अकेले लड़, एने मुंह हम के लड़ लड़ लेकिन यहाँ नहीं बाजू, पंचनामा जी का यहाँ नहीं बाजू, हम बाजू। हाँ। कैला तू परेशान करे छे, यहाँ नहीं बाजू। हम कैला सब फोड़ी छल के ला लिए बीच में। त फोड़ै छे त ओतऽ जाके फोड़ ना, ये हमर साड़ी में भूर भऽ जात त साड़ी पानी पूरी नहीं भऽ जात। पानी पूरी बात है आय यहाँ के लगाइल हवा। गई अहाँ चुप। गमाई गए गबर गल गए कान में में लागि गेलो गए। जाके। गई अब ये कान सा क्या ना सुनबौ गए गबर गेली गए। एमहर एमहर एमहर। गे कान में में लागि कान छोड़ू त, कान छोड़ू त। लागि गेल। कान छोड़ू न, गे कान फेर भटाक से छोड़। छोड़ू ना। आई कान से सुनै छी कुत्ता कथी कहली? कथी कुत्ता कुत्ता कहलिया? हाँ, हाँ, आई कान- जा बैठ खाओ की बेटी कुत्ता ने सुनबै। ओइ साइड के कान चेक करै छी। हां ओइ ओइ साइड के कान। हां टाटी वाला बाजार खसुआ। का कुछो बजल ही गए? का कुछो बजल ही? टाटी वाला बाजार खसुआ। कत ठसुआ कहली? गे my अब गे। मारो अखन त लोल पकिना बेसी ने बात ऐ कान। टाटी वाला बाजार खसुआ। तोहर बाप बाजार खसुआ, तो बाजार खसुआ के बेटी चलि तो हमरा गेलै। कैला कहै छै? कान चलि गेलै एक बार। हे एमहर आउ, एमहर आउ। हां कुत्ता के बच्चा। का कथो बजले? कुत्ता के बच्चा। कथी? कुत्ता के बच्चा। के तू मोर तो छै कह के उन के कुत्ता के बच्चा, हम के कुत्ता के बच्चा ये है पिल्ला पिल्ला। है कते ओवर एक्टिंग कर छी अहाँ सब। सुनू ना, अही लड़ू। हैं? अनु लड़ू ना। रे रे दर्जन में एक बाप के बेटा सब छै त हाँ। हमर साइ से लड़के देखो। बाज ना जल्दी से कुछो से। अरे दर्जन में आग लगाता। एक कुछो बाज ही ना गैर पढ़ना वाले बहिर भागिल। आ गया लोल पटपटबै छै डनिया ही बेट जका बजबे त बजर के पड़ता। ए तू आय। बम पर करते पर करते हमर साइ के बहिर बनैले। याब कतनो पर को ओकरा सुनै छह फरक तो? नहीं पातो। तो कुछो सुनै छ? लड़, हां हां लड़, तू लड़। ए फटाका फोड़ा एंजॉय ला। कथी बाजै छै? रे सार बौका कहीं के। तू न डरेले। रे जय सार के कोनो फरक नहीं पड़े आब। रे फुसुर फुसुर करबे ना बौका कहीं ट्राई के। कर दे। तो एना कैला करै छै हमरा कहता? रोप हैं ओना कैला करै छै तो? रे निजरल कुआ नहीं टटी वाला बकार हो हरण भ गेल। नहीं कुछो से कुछो बाज ना। तोरा कुछो नहीं सुनाय ह। कथी बाजै छै? ए रे बहिरा भ गेल। फटाका के आवाज नहीं सुनाय ह। टटी वाला कहे ए ना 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 मुंह चमकबैया। फटक्का जे फोड़ै छियै से सुनाय ह कि नहीं? कथी फटक्का जे फोड़ै छियै से सुनाय ह कि नहीं? रे सारा धुआ एते थूक तू ध देले लेकिन बजले ने कुछ। हमरा बहिर बनैबे बहिर बनैबे टटी वाला कहि के हमरा बहिर बनबैया देखी त ओकरा कान में हे कथी एना बजै है? अभी तक कथी के आवाज एलिए? रे मर की बल कथी लोल पटपट लोल पटपट लोल पटपटबैया जाइ छै हम एकरा कहला ई सब कथी ला एना कह। रे सार रे ओकरा तो बहिर तू बना देली, कतो फटाका फोड़ी कुछो नहीं ओकरा सर पड़ी है। ओकरा कथु ले पड़े है बताई, अपना और के मजा त एलै ने। सार पहिले एकटा फटाका पर एते बुर कूदी छलिए, आब काल खुमा देखिए ई सार तते ने गायर पर सार फुटले हाय लड़ा भाई गला के ले आ गए गए आय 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 बकार हरन हौ बाजना कथी सारा रे? दुआ सबके अखने गेल छलियै त बार बार एना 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 करैया कुछो नहि बजी। अहाँ बहिर भ गेली। कथी? अहाँ बहिर भ गेली। गए कर्मी तोरा ओकर भूत लागि गेलो कपार पर। अहाँ बहिर भ गेली। हमरा दाँत किछ करै देखो मारबो हथौड़ा लऽ कऽ दाँत तोड़ि दे। देखियो देखियो अहाँ कथी के? भेलै? अहाँ। हम? हाँ। हाँ। बहिर कान। भैया का खा लेबो ते घरे हमरा कान ने जब पिपही बजैले ता भैया का खा ले। अहाँ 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 ये हम बुझाइ खा कान लेबो। के जाली फूटि गेल। तोरा भाई के नहीं कान बहिर, ई बहिर भ गेलै। बहिर भऽ गेलै। सब बौकी सब हमरा कपार पर हमरा बहिर कहै अहाँ ओकरा कहै छी तऽ ओ बहिर भऽ गेल तऽ सुनते केना कोनो बात है। तोहू फुसुर फुसुर बतियाइ लगले, दैया। जोर से बजबे त नहीं होता। अहाँ बहिर भ गेली। भौजी कहीं का चोर के पकड़ का कान में, कान में तो हमरा तू कैला फेंकै छै गाय। कहलियौ ओकरा सबके कुछ हे बढ़िया जेनी बहिर भ सब पागल भ गेलै, पागल भ गेलै। हमर बात कोइ ने सुनऽ वाला। तू धीरे बाजू, सुनै छै? धीरे बाजू। सुनै छै? हम बहिर छी, बहिर अहाँ छी। हाँ, हम सब बाजै छी। हम बाजै छियौ से सब गोरा बुझै छी? हाँ। तो सब बाजै छै? हाँ। गे दैया गे कनमा के बुइया लइए गेलौ गे, अहाँ गे कना के जलिया बनठा छौरा लगेलै हे छठी मैया। ओकरा जे है से हाथ उठैबा हम, ओकरा मतर के जा के जाइ छै 4 गो गारि पड़ल। हम बाजै सुनै छी ना? बहिर बहिर यहाँ छी, हम सब नहीं छी। कान दुखाइया। कथी बाजी है? गे माय गे, अब केना छोड़ दियौ, घरे चलू, घरे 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 चलू। मरबन बेसी जे डांस कऽ के देखैले तऽ अखन ते हम डांस करे हमरा ल नागिन डांस। ए? हाँ। अपना घरे घर घर अपना घर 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 चलू चलू। आइया तऽ के देखतौ? ये देखबै सब। हाँ। कथी? हम सब देखबै। हाँ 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 चल। हम सब चल चल। अब काल्हि भोरे भोरे होइते जाइ छी। गै दैया गै, हम ई ने सुनै छियै कि इएह सब बहिर है। जाइ छी कान चेक करा देबै। ये भने बहिर भ गेल हे। गांव में तो हल्का मचा के रखने छलै, आब नहीं केकरो आब तऽ सुनतै यार बात। हो। आब झगड़े नहीं होते, अपना सब शांति से बैठू। जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के number 1 channel Chandan Mishra YouTube channel. और जो चंदन मिश्रा यूट्यूब चैनल के वीडियो सब अहाँ सबके नीक लगे तो प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, साथ ही बेल आइकन के सेहो दबा दियौ। और वीडियो नीक लगे तो लाइक तो बनै छै नहीं, और कमेंट में ढेर सारा प्यार सारा भरि भरि के लिख के पठाबी, कलाकार के मोटिवेशन यानी कि कलाकार के मनोबल बढ़ाबी। और साथ ही वीडियो के सकदो बहुत ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। धन्यवाद।